हेलो दोस्तों, इंद्रवंशी स्टडी सेंटर में आप सभी का स्वागत है। आज मैं क्लास 10वीं का मैथिली विषय के अध्याय 5 का ऑब्जेक्टिव प्रश्न लेकर आया हूं, जो आपके लिए काफ़ी लाभदायक होगा। अध्याय 5 जो भोजन चैप्टर है, इसका एक वीडियो हो चुका है, जो भाग 1 है, क्वेश्चन नंबर 1 से लेकर क्वेश्चन नंबर 10 तक हो चुका है। आज हम भाग 2 लाए हैं भोजन चैप्टर का ही, और आज इस वीडियो में इस चैप्टर का सारे ऑब्जेक्टिव को हम कवर कर लेंगे। और एक भी ऑब्जेक्टिव आपको बिहार बोर्ड का जब एग्ज़ाम दीजिएगा मैट्रिक का 2023 में, तो बाहर नहीं जाएगा। इसीलिए आइए बिना देर किए हुए हम चैप्टर को शुरू करते हैं। तो चैप्टर तो आप देख ही लिए, लिखा हुआ है ऊपर में पाठ 5 वर्ग 10 we we I objective विषय मैथिली, चैप्टर का नाम है भोजन। तो चलिए बढ़ते हैं 11वां क्वेश्चन पर। देखिए 11वां क्वेश्चन क्या कह रहा है, हम खाली डैश तोड़ दांत पर देलहुँ। जब अहाँ सब ई चैप्टर पढ़ने हैब तो अहाँ सबके पता हैत, हम खाली डैश तोड़ दांत पर देलहुँ। की तोड़ के दांत देने रहे, दांत पर की तोड़ के देने रहे अहाँके? ऑप्शन ए कहि रहल यऽ अहाँके, ऑप्शन ए कहि रहल छै अहाँके तरुआ, ऑप्शन बी कहि रहल छै अहाँके पापड़, ऑप्शन सी कहि रहल छै अहाँके सुपारी। अहाँके मिलैए 2 सेकेंड, बताउ एकर सही जवाब की हेतै। एकर सही जवाब छै अहाँके पापड़। एकर सही जवाब छै अहाँके पापड़, ऑप्शन बी। हम खाली डैश तोड़ि दाँत पर देलहुँ, की तोड़ि कऽ देने रहै अहाँके? पापड़ तोड़ि कऽ दाँत पर देने रहै अहाँके लेखक। चलू बढ़ै छी 12म क्वेश्चन की ओर। 12म क्वेश्चन कहिए अहाँके, भोजन कथामे वर्णन अछि। भोजन कथामे किनकर वर्णन अछि? ऑप्शन ए कहि रहल यऽ अहाँके विचारके, ऑप्शन बी कहि रहल यऽ अहाँके रुचिके, ऑप्शन सी कहि रहल यऽ अहाँके परिस्थितिके, और ऑप्शन डी कहि रहल यऽ अहाँके उक्त तीनों। अहाँके मिलैए 2 सेकेंड, बताउ एकर सही जवाब की हेतै। देखियौ भोजन कथामे जे छै अहाँके वर्णन जे छै अहाँके तीनूके भेल छै, अहाँके विचारोके, रुचियोके आओर परिस्थितियोके। ओहि कारण एकर सही जवाब अहाँके यऽ ऑप्शन डी, उक्त तीनू। एकर सही जवाब यऽ अहाँके उक्त तीनू। तऽ क्वेश्चन अहाँके पूछत भोजन कथामे वर्णन अछि, तऽ कहि देबै विचारोके वर्णन अछि, रुचियोके वर्णन अछि आओर परिस्थितियोके वर्णन अछि। बढ़ै छी 13म क्वेश्चन की ओर। 13म क्वेश्चन देखियौ, 13म क्वेश्चन कहि रहल छै बाबाके जमानामे तरकारी की बनतै केकर निर्णय, तकर निर्णय के लैत छल। जब अहाँ सब ई अध्यायके बढ़िआँ हैत पढ़ने हैब तऽ पता हैत बाबाके जमानामे तरकारी की बनतै तकर निर्णय के लैत छलाह। ऑप्शन अहाँके ए कहि रहल यऽ बाबा, ऑप्शन ए कहि रहल यऽ अहाँके बाबा, ऑप्शन बी कहि रहल यऽ अहाँके मैया, ऑप्शन सी कहि रहल यऽ अहाँके धिया पुता। अहाँके मिलैए 2 सेकेंड, बताउ एकर सही जवाब की हेतै। देखियौ एकर सही जवाब भऽ जेतै अहाँके बी। एकर सही जवाब भऽ जेतै अहाँके बी। ई जे बी देख रहल छी अहाँके बाबा, इएह एकर की भए जेतै अहाँके सही जवाब भऽ जेतै। बी ने मिस्टेक भए गेल कनि, एकर सही जवाब ए हेतै अहाँके बाबा। एकर सही जवाब की हेतै अहाँके ए, बाबा। तऽ बाबाके जमानामे तरकारी की बनतै तकर निर्णय के लैत छलै, तऽ ऑप्शन ए एकर सही यऽ बाबा। तकर निर्णय बाबा लैत रहए कि आइ रातिमे या दिनमे भोजन की बनतै, तकर निर्णय बाबा लैत छलाह। चलू बढ़ै छी 14म क्वेश्चन की ओर। 14म क्वेश्चन कहि रहल यऽ अहाँके, भोजन आइ कोन क्रियाके अन्तर्गत अबैत अछि। भोजन जे अपना आरके करै छियै ओ कोन क्रियाके अन्तर्गत अबैत अछि। ऑप्शन ए कहि रहल यऽ अहाँके यांत्रिक क्रिया, ऑप्शन बी कहि रहल यऽ अहाँके रासायनिक क्रिया, ऑप्शन सी कहि रहल यऽ अहाँके व्यवहारिक। अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब छै अहाँके यांत्रिक। भोजन आइ कोन क्रियाके अन्तर्गत अबैत अछि, तऽ यांत्रिक क्रियाके अबैत अछि। अहाँके कोनो विकल्पमे मिल जाय, अगर ई क्वेश्चन रहए आओर कोनो विकल्पमे यांत्रिक मिलए तऽ यांत्रिक मारि देबै आओर अहाँके सही जवाब हेतै अहाँके यांत्रिक। बढ़ै छी 15हम क्वेश्चन की ओर। देखियौ 15हम क्वेश्चन कहै छै अहाँके रमुआ के अछि। ई रमुआ जे पाठमे अछि ओ रमुआ पाठमे कहि रहल यऽ के अछि। बताउ अहाँ सब रमुआ के अछि। ऑप्शन ए कहैए नौकर अछि, ऑप्शन ए कहि रहल यऽ अहाँके नौकर अछि, ऑप्शन बी कहि रहल यऽ अहाँके चालक अछि आओर ऑप्शन सी कहि रहल यऽ अहाँके नौआ अछि। तऽ बताउ रमुआ एहि पाठमे के छलाह, नौकर छलाह कि चालक छलाह कि नौआ छलाह? एकर सही जवाब भऽ जायत अहाँके नौकर। एकर सही जवाब भऽ जायत नौकर, ऑप्शन ए। रमुआ के अछि? नौकर अछि। तब ने रमुआसँ लेखक आओर लेखिक, लेखक आओर लेखकके पत्नी दुनू खाना मङ्गै छै आओर रमुआ काम करैत अछि हुनकर घरमे। बढ़ै छी 16हम क्वेश्चन की ओर। देखियौ 16हम क्वेश्चन एतय देख लै छी अहाँके। 16हम क्वेश्चन कहि रहल यऽ ममताके पति की करैत छलीह। ममताके पति जे रहए ओ की करैत छलाह, कोन काम करैत छलाह? तऽ एकर सही जवाब भऽ जेतै अहाँके क्लासके नोट तैयार करैत छलाह। की करैत रहै अहाँके? क्लासके नोट तैयार करैत छलाह। तऽ क्वेश्चन पूछि देत ममताके पति जे लेखक अछि ओ की करैत छलीह, तऽ क्लासके नोट, क्लासके नोट मतलब क्लास लेल नोट तैयार करैत छलाह। जे बच्चाके पढ़ेता ओकरे लेल नोट तैयार करैत छलाह। चलू बढ़ै छी 17हम क्वेश्चन की ओर। मैथिलीके तैयारी भेल आब आसान। देख लियौ पूरा यूट्यूब पर अहाँ खोजबै तऽ अहाँके सब चैप्टरके वीडियो नहि मिलत अहाँके, लेकिन हम अहाँके सब चैप्टरके वीडियो डालि रहल छी। अध्याय 1 से लए कऽ आइ 5म चैप्टर अहाँके खतम छी आ बहुते जल्दी हम 6म क्वेश्चन लए कऽ, 6म चैप्टर लए कऽ आयब मैथिली विषयके। ओहि कारण अहाँ सब इन्द्रवंशी स्टडी सेंटर जे चैनल यऽ ओकरा सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, जाहिसँ कोनो भी प्रकारके हम वीडियो डालियै तऽ अहाँके पास तुरन्त पहुँचे। देखियौ 17म क्वेश्चन कहि रहल छै अहाँके राजमोहन झा के कोन ईस्वी क प्रबद्ध साहित्य सम्मान भेटलनि। मतलब राजमोहन झा जे छै ओकरा कोन ईस्वी क प्रबद्ध साहित्य सम्मान भेटलनि। तऽ देखियौ एकर ऑप्शन जे छै अहाँके गलत लिखा गेल छै। राजमोहन झाके कोन ईस्वीके प्रबोध साहित्य सम्मान भेटलै। चलू एकर बादमे हम अहाँके बतायब आओर बादमे लिखलो छै एकर आंसर सब किछु। तऽ बढ़ै छी अहाँके 18म क्वेश्चन पर। 18म क्वेश्चन कहि रहल यऽ अहाँके गलतीनामाके निबन्ध, गलतीनामा निबन्ध संग्रहके रचयिता छथि। मतलब गलतीनामा निबन्ध संग्रह जे यऽ, गलतीनामा निबन्ध संग्रह ओकर रचयिता के छथि? ऑप्शन ए कहिए अहाँके राजमोहन झा, ऑप्शन बी कहिए अहाँके राजमोहन झा आओर ऑप्शन ए कहिए अहाँके रामलोचन शरण। बताउ एकर सही जवाब की हेतै? एकर सही जवाब छै अहाँके बी, गलतीनामा निबंध जे यऽ अहाँके एकर सही जवाब छै अहाँके बी, गलतीनामा निबंध संग्रह जे यऽ ओकर रचयिता के अछि? राजमोहन झा। भोजन पाठके जे लेखक अछि राजमोहन झा, वएह जे यऽ गलतीनामा निबंध संग्रहके रचयिता छथि। चलू बढ़ै छी अहाँके 19म क्वेश्चन की ओर। देखियौ 19म क्वेश्चन की कहि रहल छै, राजमोहन झा एम ए पास कयने रहथि। राजमोहन झा जे छै अहाँके एम ए पास कयने रहै। ऑप्शन ए कहै छै अहाँके मनोविज्ञान से, ऑप्शन बी कहै छै अहाँके समाजशास्त्रमे। अहाँके मिलैए 2 सेकेंड, बताउ कोन विषयसँ ई एम ए करने रहै। एकर सही जवाब छै अहाँके मनोविज्ञानसँ। राजमोहन झा जे छै अहाँके मनोविज्ञानसँ एम ए कयने छथि। बढ़ै छी 20म क्वेश्चन की ओर। देखियौ 20म क्वेश्चन कहि रहल छै अहाँके राजमोहन झाके परिचय लिखू। मतलब राजमोहन झाके जे लेखक यऽ एहि चैप्टरके, भोजन चैप्टरके, ओकर पूरा परिचय अहाँ लिखू। तऽ देखियौ परिचयमे की सब लिखबै, जन्म लिखबै, कोन जिलामे भेलै से लिखलै, गाँवके नाम लिखबै, पिताके नाम लिखबै आओर ई अपना पूरा जीवन कालमे की सब करला से सब लिखबै। तऽ आउ देखै छियै राजमोहन झाके परिचय। देखियौ राजमोहन झाके परिचय जे छै अहाँके सबसँ पहिले देखियौ जन्म जे छै राजमोहन झाके अहाँके जन्म कतेक भेल रहै? 27 अगस्त 1934के। तऽ पूछि देत राजमोहन झाके जन्म कतेमे भेल रहै अहाँके? तऽ 27 अगस्त 1934के। जिला, कोन जिलामे जन्म भेल रहै अहाँके? तऽ ई जिलाके नाम छै एकर अहाँके वैशाली। कोन जिलामे भेल रहै अहाँके? वैशाली जिलामे। तऽ राजमोहन झाके जन्म 27 अगस्त 1934के आ जिला वैशाली। आ मृत्युके अगर बात करबै तऽ मृत्यु राजमोहन झाके अहाँके भऽ गेल रहै 2009मे। मृत्यु कहिया भेल रहै राजमोहन झाके अहाँके? 2009मे। गाँव, जिला तऽ वैशालीमे, कोन गाँवमे जन्म लेने छलाह? तऽ गाँवके नाम देख लियौ, ई गाँवके नाम छै अहाँके बाजितपुर। कोन गाँवमे? बाजितपुरमे। आओर हिनकर पिताके नाम की रहै अहाँके? हरिमोहन झा। हिनकर पिताके की नाम रहै अहाँके? हरिमोहन झा। चलू आओर किछु पॉइंट देखै छी अहाँके। देखियौ आओर किछु इम्पोर्टेंट पॉइंट छै अहाँके। कहै छै 1982सँ साहित्यक पत्रिका आरम्भ कऽ सम्पादन करला। आओर 1982 ईस्वीमे ई कोन पत्रिकाके आरम्भ करने रहै अहाँके? आरम्भ पत्रिकाके। एकरा दूटा पुरस्कार मिलल रहै। एकटा पुरस्कार मिलल रहै अहाँके वैदेही पुरस्कार 1986 ईस्वीमे। कहिया मिलल रहै अहाँके? 1986 ईस्वीमे। आओर एकटा पुरस्कार मिलल रहै आइ काल्हि परसू कथा संग्रह पर साहित्य अकादमी पुरस्कार। आओर एकटा पुरस्कार एकरा कोन मिलल रहै? साहित्य अकादमी पुरस्कार 1996मे। तऽ एते अहाँ लेखक परिचयमे याद रखब। लेखक परिचयमे की सब याद रखबै? एकरा पिताके नाम की रहै अहाँके? हरिमोहन झा। आओर पुरस्कार एकरा कोन कोन मिललै? एगो वैदेही पुरस्कार मिललै 1986मे, एगो साहित्य अकादमी पुरस्कार मिललै अहाँके 1996मे। चलू आओर एहि चैप्टरके जे किछु इम्पोर्टेंट फैक्ट छै ओकरा जानि लै छी। ओना चैप्टर खतम भए गेल छै अहाँके, लेकिन किछु किछु हमरा लगैए बचल अछि हमरा अनुसार, ओकरा हम इएह वीडियोमे क्लियर कए लै छी। देखियौ अहाँ सबके अगर ई वीडियो हेल्पफुल लगैए तऽ सब्सक्राइब कए लिअ इन्द्रवंशी स्टडी सेंटरके, जाहिसँ अहाँके काफी लाभ हैत बिहार बोर्ड मैट्रिकमे मैथिली विषयमे। आओर दोसरो विषयके हम वीडियो लाबब, लेकिन कोनो कारणवश एखन नहि लाबि रहल छी, बहुत जल्दी लाबब। देखियौ आब जे छै हम भोजन चैप्टरके किछु डिटेल बात जानै छी। सबसँ पहिले देखियौ चैप्टरके नाम छै अहाँके भोजन। सबसँ पहिले देखियौ चैप्टरके नाम छै भोजन आओर एकर लेखक के छै अहाँके? देखियौ हरिमोहन राजमोहन झा। लेखक के छै एकर? हिनकर राजमोहन झा। तऽ क्वेश्चन पूछत भोजन पाठके लेखक के अछि? तऽ राजमोहन झा। आओर ई कोन विधाके अन्तर्गत आबैत अछि? तऽ विधा अछि एकर कथा। तऽ भोजन कोन विधाके अन्तर्गत आबैत अछि? कथा विधाके अन्तर्गत। एनाही याद रखबै जेना हम कहि रहल छी। भोजन पाठके लेखक राजमोहन झा अछि आओर ई पाठ जे यऽ कथा विधाके अन्तर्गत अबैत अछि, या कहि देत विधा कोन अछि तऽ कहबै कथा। चलू आओर विस्तारसँ एकरा बारेमे आओर देखै छियै। एकर पितामह, पितामह बुझैत हेबै अहाँ सब, पितामहके मतलब की होइ छै? पितामहके मतलब होइ छै अहाँके दादाजी। तऽ हिनकर दादा के रहै लेखकके? अहाँके लेखकके दादा अहाँके रहै जनार्दन झा जनसीदन। याद रखब अहाँ, लेखकके पिता जे लेखक के अछि? लेखक राजमोहन झा अछि आओर हिनकर पिताके नाम की अछि? जनार्दन झा जनसीदन। आओर ई लेखक जे यऽ पेशासँ की रहए? पेशा मतलब काम की करै छलाह, की रहए? देखियौ पेशा जे एकर रहए अहाँके श्रम एवं नियोजन विभागमे पदाधिकारी। की रहए अहाँके? श्रम एवं नियोजन विभागमे की रहए अहाँके? पदाधिकारी रहए, ऑफिसर रहए श्रम एवं नियोजन विभाग, लेबर विभागमे। चलू आओर एकरा बारेमे इम्पोर्टेंट फैक्टके जानै छियै राजमोहन झाके बारेमे। देखियौ राजमोहन झाके कथा संग्रह तीनटा महत्वपूर्ण अछि। पहिला कथा संग्रह अछि एक आदि एक अन्त 1965 ईस्वी। तऽ एकर पहिल कथा संग्रह अछि आओर एकर नाम अछि एक आदि एक अन्त। याद रखब हिनकर कथा संग्रहके नाम पहिला भए गेल एक आदि एक अन्त। आ दोसर भए गेल अहाँके झूठ साँच। दोसर की भए गेल अहाँके? झूठ साँच 1972 ईस्वी। आओर तेसर कथा अछि एकर अहाँके एकटा तेसर हिनकर की नाम अछि? एकटा तेसर। तऽ एकरा तीनू कथा संग्रहके नाम याद राखब। पहिला कथा संग्रहके नाम छै एक आदि एक अंत, दोसर कथाके नाम छी झूठ साँच, आ तेसर कथा संग्रहके नाम छी एकटा तेसर। आओर इहोमे से एकटा क्वेश्चन पूछत अहाँके, से सबसँ पहिले कोन कथा संग्रह आयल रहए? तऽ सबसँ पहिले एक आदि एक अंत। चलू आओर किछु जानै छी राजमोहन झाके बारेमे। एकोटा क्वेश्चन अहाँके छूटत नहि, खाली अहाँ वीडियो एक दू बेर देख लेब। देखियौ, निबन्ध संग्रह राजमोहन झाके किछु निबन्ध संग्रह अछि। ओहि निबन्ध संग्रहके नाम की अछि देख लियौ। एकटा निबन्ध संग्रह अछि अहाँके गलतीनामा, आओर दोसर अछि भनहि विद्यापति, आ तेसर अछि टिप्पणी टिप्पणी इत्यादि। तऽ निबन्ध संग्रह कनि याद रखब। देखियौ, इम्पोर्टेंट इएह छै अहाँके, गलतीनामा जादे पूछत। कहि देत राजमोहन झाके निबन्ध संग्रहके नाम की अछि, तऽ आंसर देबै गलतीनामा। देखियौ, राजमोहन झा जे छै अहाँके एकटा पत्रिकोके सम्पादक करने छलाह, आओर अभियो पिछलो पिछलो वीडियोमे बतबैत रहू अहाँके। आओर एहि पत्रिकाके नाम की अछि अहाँके? आरम्भ पत्रिका। पत्रिकाके की नाम अछि अहाँके? आरम्भ पत्रिका। तऽ पूछि देत राजमोहन झा कोन पत्रिकाके सम्पादक करने छलाह? आरम्भ पत्रिकाके। आओर एकरा कोनो कोनो पुरस्कार मिललै ओकरा बारेमे जानि लै छियै। देखियौ, एकरा दूटा पुरस्कार मिललै। एकटा पुरस्कार मिललै अहाँके साहित्य अकादमी पुरस्कार, आ दोसर मिललै अहाँके वैदेही पुरस्कार। तऽ क्वेश्चन अहाँके ऑब्जेक्टिवमे पूछत, राजमोहन झाके निम्नमे से कोन पुरस्कार भेटलनि? साहित्य अकादमी पुरस्कार, वैदेही पुरस्कार, कि इनमें से दोनों? आंसर देबै इनमें से दोनों। और ई साहित्य अकादमी पुरस्कार जे देख रहल छी अहाँ, ई साहित्य अकादमी पुरस्कार एकरा कोन कथा पर मिलल रहै अहाँके? आइ काल्हि परसू पर मिलल रहै। तऽ पूछि देत आइ काल्हि परसू पर राजमोहन झाके कोन पुरस्कार मिलल रहै? तऽ साहित्य अकादमी पुरस्कार। एहि तरहसँ अहाँके चैप्टर भऽ गेल इंड। तऽ अहाँसभ एहि वीडियोके बढ़िआँसँ देखू, जाहिसँ अहाँके बहुत लाभ हुए। आओर आइ डेट कतेक छै अहाँके? 25/10/2022। तऽ आइ हम अहाँके 5वाँ चैप्टर कम्प्लीट कए देलहुँ। आओर ई वीडियो अहाँके खतम भेल, आओर जल्दी हम वीडियो लाबब छठा चैप्टरके। मैथिलीके जे छठा चैप्टर यऽ ओकर ऑब्जेक्टिव लाबब। पहिले मैथिलीके सबटे चैप्टरके ऑब्जेक्टिव करबा दै छी, आ ओकर बाद हिन्दीके फेर करा देब, नन हिन्दीके। जे मैथिली रखने छै ओकरा लेल नन हिन्दी भए गेल हैत, अठमाके हिन्दी ओ अहाँके करवा देब। तऽ इंद्रवंशी स्टडी सेंटर में आप सभी का स्वागत है। आप लोग इसी प्रकार से पढ़िए, मेहनत कीजिए और अच्छा नंबर लाइए। धन्यवाद आज के वीडियो के लिए।